खेत दए आबू गा सुनबे ने कर छै मत अपन काम से फुर्सत हेतै तब ने आ ई बुढ़बो जे नहि आबै छै एबो करतै बाड़ियो धार देखै लए सब स्टैंडरिये मे पार रहै छै पोर साल से करबो ने करबै इहो खेतमे एको रति बूढ़ वृद्धा नहि लक्षण नहि छै जेबै खेत बाड़ी देख लेबै केना होइ छै की छै सागो नहि ओकरा सब साग तोड़ के लए के चलि गेलै के तोड़ लैया साग? गै माय गै माय। कथी करै छियै अहाँ? मुरई एकटा खाइ छी। मुरई खाइ छियै? हँ। कथी लए? खाइ छै कथी लए, मन भए हमर गेलै खेतमे खाइ। से मुरई कथी लए उखाड़ै छियै? आइ काल्हि मुरई कोन कुत्ता नरिया तऽ पुछबे ने करै छै। कुत्ता नरिया नहि पूछै छै तऽ हमर खेतमे कथी लए उखाड़े लेलियै? आब छियै खेतमे तब ने उखाड़ि लेलियै, कोनो पड़ोसमे उखाड़ि लियै? पड़ोसमे ओना के बजै जब हम छियै? खेतमे जब खेतमे रहियै तऽ पूछना चाही ने मुरई लेबै? ए बाप रे, सब बात पुछिए कहै छै। ए तऽ अपने मने की छियै, अथी छियै, अनेरे छै, आबै छियै उखाड़ि लै छियै, खा लै छियै। मुरई सब लेकिन मुरई लए सुनू ने, बड मीठ छै अहाँके मुरई, ताहि दुआरे हम एलहुँ खाइ लए। तऽ अपना खेतमे रोपल नहि यऽ? छै, करू वाला छै, कोन ने कोन मुरई छै, नहि टेस्ट कोन ने कोन मुरई छै तऽ कीन कऽ खाउ ने। लेकिन आइ काल्हि खूब जागलियै है। कथी? खवाइ के चहटगर लगै छै, देखै सुनै बड़ा हैंडसम लगै छै। बदर खसुआ की छियै छोड़ा, हम हैंडसम लगबै? से छौड़ी नहि लगै छै हैंडसम, मौगी नहि लगै छै हैंडसम। ए नीक के नीके ने कहऽ पड़तै, लेकिन पहिलुका से बड़ प्रगति केलियै यहाँ। हाँ, प्रगति करबै ने, अपन घरके खाइ छियै ने। नहि, ओहि बीच आयल रहियै तऽ पूरा एते तरमे गाल रहै, अखनी केहन गाल उगल छै। आइ काल्हि नजरि पर चढ़लियै हँ, नहि तऽ एते दिना नहि हम ध्यान दै छलियै। सुनू ने, ओ तऽ यहाँके नहिए यऽ घर तरमे, केना की छै? के उ नहि छै तऽ की भेलै? आ नहि छै तऽ कमतीमे हमरो के कमतीमे याद करू, कहियो कहियो फोन तोन करू, कॉन्टैक्ट कथी लए करू। फोन करब अहाँके? ए बाप रे, केना रहबै यौ? यौ बुझले बात छै सब बात हे। बाप रे, बुझले बात छै सब बात। जाउ ने, जा, भए गेल, मुड़ी उखाड़लियै ने, खा दो। की कहि देलहुँ आइ दिन अहाँके? से नहि लागि गेल उखाड़ब। छरपटा के लागि गेल। तऽ लागतै कोनो ने। खराब बात कहलहुँ? नहि, नीके गप कहलियै। हम अखनी तक पटरी ककरो बान्हि कऽ राखि खराब लै छियै। कहलियै नहि? जाउ, जाउ। ए नहि, एको रति मन तऽ नहि कोनो जाइए कुछो कुछो खाइ पिए पर। कथी लए हमरा कीन कऽ लाबि देबै अहाँ से? तऽ यहाँ कहबै तऽ पैसा के कोन बात छै हमरा? पैसा रुपैआ तऽ गदा के घरमे गद हे, थकी के थकी सड़ै छै ग। भेले भेले, चुप, घरमे बुझी भांग नहि रहै यहाँ छै। एकदम कहि दियौ। हाँ। जाँचियो लिअ तब देखबै। ले लाउ तऽ 1 लाख रुपया। अखनी कतऽसँ? घरमे ने छै, दए देब ने। दए देबै की? दए तऽ सब दै छै ने। तऽ दे देबै, समय लगा के देबै कि ओहिना दए दिअ? तुरन्त तुरन्त दए देब। हाँ, ले जाओ तऽ निकल, निकलू हमर खेत से तऽ। असगरे रहै छी तऽ नीक लगैया? खूब नीक लागै छै हमरा। की नीक कथी ले नहि लागै? नीक लगैत है? नहि नीक लागैत हेतै। के अहाँ केना बुझै छी नहि नीक हम लागै छै? बुझै छियै, हमरो घरवाली छै ने। कनिये दिना चलि गेल रहियै हम बाहर। एलियै वहाँ से, बाप रे, भरि भरि पाँच के पकड़ा थोथरि थोथरि चुमा चाटी ले, कहि के यहाँ बगैर हमरा नहि नीक लगै। हम कहलियै सब कहिना होइत हेतै। कहै छै तऽ सब कहिना होइ छै। हमरा नहि छै ना। है, नहि होइत हेतै, बोलो से छपाबै छियै। तऽ छपाबै छै तऽ हमरा कहलक। छपाउ नहि, मन छै कोनो बात व्यवस्था रहै छै तऽ एक रति फोन तोन करब, हमर नंबर लए लिअ ने। कथी लए अहाँके हमर घरवला फोन नहि करै छै से? फोन से की हैत? फोन से तऽ आओर बुझै छियै ने, समस्ये होइत रहै छै। कोनो समस्या नहि छै हमरा, फोने ठीक छै, फोन करबे करै छी, मुँह कान देखबे करै छी तऽ हमरा कोन समस्या? ए मुँहे कान देखना सब भए जाइ छै, बुझै छियै ने कुछो यहाँ? नहि, हम बुझै धिया छी। पुता छियै से। हँ, धिया पुता छी। जाओ जाओ, चल जाओ, द्रोण हमर। अखनी रहितियै अहाँके घर वाला तऽ दूगो तीन गो धिया पुता भेल रहतियै, सेहो बात के ध्यान दै छियै? धिया पुता हेबे करतै ने। हेबे की करतै? एक साल 1.5 साल भेल विवाह भेला तब गेल, अखनी तक भेल यऽ नहि भेल। तऽ केना हेतै? ओकरामे चुप नहि होइए। हैत, हे ओकरामे नहि हैत। कथी नहि हैत? नहि हैत। हे अपने जोर केना बेटा होइ छै, ओते जोर से नहि बजियौ। हँ, हमरे जोर करने बेटा। हमरा से जेठ छै अहाँके घर वाला। तऽ जेठ छै तऽ की भए गेलै? लेकिन कहू तऽ हमरा तीन तीन टा चारि चारि गो धिया हँ, तऽ अहाँके ओहिने तीन तीन गो चारि चारि गो, तऽ हमरा नहि चाही तीन तीन गो। अखनियो हमरो के जे छाहो में खड़ा भए जाइ छै ने, गंजत के छाह में धेले रहै छै, टीक धेने आबै छै। हाँ, चुप हो जा, जा, हमरा यहाँ बकवास एक नहि दफा निकाल। अजमा के देख लियौ। अजमा के कोनो देख चीज के, हे कोनो चीज के तू कहै छै समय होइ छै। अयो, हमरा नहि जनमे नहि छै धिया पुता, जाउ ने अहाँ। है तऽ जिंदगी भरि एहिना रहबै? हाँ, एना रहब। जे गाछ में फल नहि लगलै, कहै छै ओहि गाछ के काटिए देनाइ भला छै। हाँ, काटिए देने बड़ा। जे जनजाति में धिया पुता नहि भेलै, ओ जनजाति कोनो जनजाति छियै? सौंसे दुनिया संसार के लोग बाँझिन या नानी पुतर ताना मारत, ताहि दुआरे हे एको पैसा टेंशन नहि करू, यहाँ से छोटे हेबै हम, बुझलियै? एक रति फोन तोन करब, अपनो से हम ध्यान तऽ एना दए करू ने, अहाँ घरमे तीन तीन टा यऽ ने, तऽ एकटा उठा कऽ ने हेतै ने से? कऽ। एकटा उठा के ने, यहीं घर में 5 टा हम दए देबै तऽ नहि भेला? हमर घरमे में केना 5 टा तऽ रखबै? 5 टा भए जेतै, हम अपना एबै तऽ 5 टा अपने भए जेतै। खसुआ हे, हमरा से नहि करू, हमरा ई सुति रहल। ठीके कहै छी, एक रति अहाँ दे कहि दे दियौ तऽ हम धाँइ धड़ाका चलि धर- धरब। जेबै। एना ओना ताकबै सुट ना की चलबै। बुझै छै ने मोगी आँय? से तऽ कहै छै कि जे जते रहै छै ने खरगाँ जते हाँ। बजै छै ने ओते बढ़िआँ रहै छै। हाँ, ओते बढ़िया। हाँ तऽ छोड़ू ने, ते बढ़िया ने, ते खराबे छै, हम अपना लागी चलि जाउ ने अहाँ। धन संपत्ति कोनो रे बाबा के एतऽ कनिए कहलकै कनिया जे हमे कनि साग आ धनिया पत्ता तोड़ने आबै छी, अहिया अन्हार भेल जाइ छै, अखनी तक नहि एलैए। देखै छियै आलू खेतमे छै कि नहि छै। जय श्री राम, जय भगवान, जय हो। कोना गेल कनिया?